हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। ताहिके दिन अहाँ सबके बीच हम लऽ कऽ आबि गेल छी मैथिलीमे सुन्दर सन गीत अछि, दूटा मुखड़ा अछि, जेकि ठण्डी मौसमके स्पेशल गीत लऽ कऽ आबि गेल छी। आओर गीत सुनाबैसँ पहिले अहाँ सबके कहऽ चाहै छी कि एकटा काल्हि नया साल छल, अहाँ सब हमरा आशा अछि कि धूमधामसँ अहाँ सब मनेने होयब। आओर हमरा तरफसँ सॉरी जे अहाँ सबके नया साल दिन हम मिस नहि कऽ सकलहुँ। तऽ आइ हम अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। आओर चलू मैटरपर, दूटा मैटर अछि, बहुत बढ़िआँ गीत अछि आओर मैथिलीमे बहुत नीक अछि। देखियौ, देखिए, आपका ये फर्स्ट मुखड़ा इस तरह का है, जिसका जो म्यूजिक है, होठलाली लागल बा आवा हेने पोछ दिया, अंकित अकेला का सॉन्ग है। तो ये फर्स्ट मुखड़ा इस तरह का है। गर्मी के दिन भी नहीं रहल है गे छौरी, लागै छौ जाड़ कैसे रहै छ छौरी। दो बार है। गर्मी के दिन भी नहीं रहल है गे छौरी, लागै छौ जाड़ कैसे रहै छ छौरी। थर थर काँपै छै, हँ, थर थर काँपै छै तोँ पेढ़े के बंडी, बोलाइले घरे छौरी कटि जेतौ ठंडी, मंगाइले घरे जान कटि जेतौ ठंडी। देखिए, आपका ये सेकंड मुखड़ा इस तरह का है। जो दूसरा मुखड़ा था, इस तरह का है। ये बिक्की राजा का सॉन्ग है, जो इसका म्यूजिक है, झूला के दोनों गुलगुला, इस तरह का सॉन्ग है। तो आइए, आपका मैटर सुना रहा है इस तरह का। देखिए, सखी सैया बसल दिल्ली मंडी रे, कैसे कटत माघ ठंडी रे। दो बार है। सखी सैया बसल दिल्ली मंडी रे, कैसे कटत माघ ठंडी रे। सरद लागै छै देहियामे सखी, कैसे बचब हम जाड़ से। आबे न सहिया बहरा से सखिया, ठंडी बिता ले मैयार से। आबै न सखी बहरा से सैया, ठंडी बिता ले मैयार से। सखी सैया बसल दिल्ली मंडी रे, कैसे कटत माघ ठंडी रे। सरद लागै छै देहियामे सखी, कैसे बचब हम जाड़ से। आबै न सखी बाहर से सैया, ठंडी बिता ले मैयार से। आओर चलू, पूरा आशा उम्मीद अछि जे गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर नीक जरूर लागत। आओर एहने टाइपके सॉन्ग अहाँ सब मार्केटमे दियौ तऽ गीत जरूर चलबे टा करतै। आओर अहाँ सबके कहऽ चाहब कि यूट्यूबपर लगातार हम गाना नहि दऽ रहल छी, जेकि किछु कारण छै। आओर हम कोशिश कऽ रहल छी जेकि लगातार दैके कोशिश हम कऽ रहल छी। तऽ एनाहिते कभी कभी सॉन्ग हम दैत रहब यूट्यूबपर, तऽ अहाँसभ बिन्दास गाउ। आओर एहि गीतके लेल सम्पर्क कऽ सकै छी। जे पहिल सम्पर्क करत, हुनके गीत गायल जेतै। तऽ आओर नेक्स्ट वीडियो लेल अहाँसभ तैयार रहू। तत्कालके लेल।